मम्मी कते हल्ला करै छै एको बेर नहि सबेर भरि दिन तऽ काम करिते रहै छै तै मम्मी उठाबिते रहै छै हमरा। बुढ़िया के पता नहि नींदे नहि छै। देख गे माय की भेलो गे? केना भोर बिहान भेलै उठ ना रे माय बाल बाल करबी ना। अरे 4 बजे भोर में कोन बियाह नहीं छै, सुतबे के लिए ते लेट से। खाए ना भेटै छौ की बाप भरि दिन काम करिते छै, बहुते थाकल छी हम, नहि उठबै 4 बजे भोर भेलै नहि हम सुतै छी। माय के तोहर नींद छौ कि कुत्ता के नींद छै? एते भोर में तऽ कुत्ता जगै छै। रे उठबै छै तऽ की कहै छै हमरा कुत्ता? अपना घर खोल दे तोरा हम देखा दे। ऐया खोलै छौ माय के। खोल दे घर तू। रे फेकना उनटले हमरा कहै छी कुत्ता। अरे देखी तऽ उठि कऽ कते बिहान भेल छै, हम कुत्ता छै कि की तू कहै कुत्ता छी माय के? छी? कथी लए एते हल्ला करै छी? रे महाय माल ओहिना छै, देखी तऽ ककरा काम नहि भेलै हँ। एते भोरे उठि जइयै हैं? माय के कतेक बाजै छियै? कतेक बाजै छियै? काम छी बच्चा। करिते रहै छियै भरि दिन तोहि तोहि टा करै छी कि सब करै छै काम? बाप रे, भोरो खाय बले 4 ते बाजल छ अखन। एक दिन तऽ सुतै लए दिअ ने हमरा। रे की माय? अरे दुनू टा सुति रहै छै एकदम निठास देह में रौद जाबे। अगर जोर जमान छै माय के, अखन नहि सुतबै तऽ कहिया सुतबै? कहिया सुतबै? रौ लाजो नहि छौ को रति, लोगो देखतो की कहतो। भैया और से करेबी से ने, भैया भौजी से छै ने घर में, ओकरा और से कर क्या नहीं करबै छी? भैया भौजी तऽ करते छै, तू जे लव धप कनिया छै सुते न छी, तू कहिया काम करते, कखनी उठते? 8 बजे उठि के कऽ लेतै माय सबटा। 8 बजे उठि के काम सुतबै हम। करते, 11 12 बजे खेत जेते रे सबटबा 10 दिन हम नहि जेतै करबै काम काम, पर। कुछो नहि करबै अपने। की कहै छै? हम नहि करबो काम। नहि करब, जाइ सुतै लए, हमरा नींद लागल छै। ए छौड़ा के बह साला छै फेकना के। आ सुतऽ दे ने माय, अखन जोर जवान छै, की भऽ गेलै तऽ? सुतऽ ने दे, तोरा 2 बजे में खाना भेटतो। आ नहि भौजी बना के दऽ देतै नहि सबेरे। देतो भौजी, जा चाहे ओकरो टटि कए देबै हम। खो तऽ तू या, हम जाइ छी। हम खो जाइ सुतै लए। बोरिया के तोरा सामने में हम छै सुतै लए ते बस। की हेतै माय के लेट से सुतलै राति में? कतऽ गेल रहो? चोरी करे लए गेल रहो? नहि माय के, खाना ताना बनबैत राति भऽ गेल छलै। जाइ छी ओकरो कमाइ से छोड़ि दही काम। आ भौजी छै ने बना देतौ, तू टेंशन नहि ले माय, तोरा नहि किछो करऽ पड़तौ। तोरा घरवाली के भीड़ पड़ै छै, भौजी के भीड़ नहि पड़ै छै रे। सिखबै छी तू हमरा? सिखबै छी तू? सिखा दै छी सुति रह, दशा करतौ पानि देखे तू। नहि करतै माय गे, जोर जमान छै, सुतऽ दही ने। कनि पछाड़ी देखियौ घरवाली तोरा कते दशा करै छौ। नहि करो तऽ हम मरियो जाब तऽ कहिया हमरा माय कहना रह। जाइयो माय, हमहूँ सुतै लए एखन। जो ने सुति रे, जो ने सुति रह। जाइ छै रामो लाल के कहबै कन्या के, तहूँ सुति रह। आ उठतै तऽ हमहूँ चलि जाइत रहबो, ममहर चलि जेबो नहिरा। उठतै तऽ काज कऽ लेतै माय गे। बेस, वएह मनसा रोपने रहियै, नहि करतै ओहो नहि करतै। जो ठीक छै माय, तऽ हमहूँ जाइ छियौ सुतै लए। जो सुति रह। देखै छी फेर के आवाज लगा लेलका सुति कते तू शाम छै। देखी गे, तू देखी खींचे रामलाल के बहरिया या रामलाल गे 3 बजे उठबै छली, छाड़ फेंके लए जा पड़तै, तोड़ बुने लए जा पड़तै, गहूम बुने लए जा पड़तै। छोड़ तागा। अरे। बुढ़वा कने गेलै बुढ़वा? सुन कहै छौ, बुढ़वा के ले लै छै हमे आ चलि जेबै नहिरा। जे मन हेतौ से करिया। तोहू बहुत शान हमरा देखबा लगली रामलाल। देखी ना, देखी ना। बड़ शान देखबै अरे छौ देखी हमरा। ना, शान देखी। चुप तोहू चुप, के भेलो? कथी लए चुपबै? देखी ना, छौ ताकत उठबी। अरे ताकत के अथी नहीं करे हमरा। उठबी ना, रे, उठबी तोरा ना। मन होइ छौ तऽ कर, नहि मन होइ छौ तऽ नहि कर। कते बजलै देखो, टाइमो बुझै छी? बुझै दै छी किछो ना? अरे भेलो कथी? 10 बजलै। कथी लेते भैया हल्ला कर, सुतैयो दे ना आराम हम से। कथी लए करबो रे? समझेबी से नहि की? अरे तू अखुन सुतबे, तू अखुन तक ए सुतबे। सुतै के टाइम छै रे। रे कोहबा, हम हल्ला कथी लए कथी लए करै कोहबा, छियै? सुतै के टाइम छै अखनी घर में? देखी ना तू। हम सुनै कहै छी छै, कते बात हमरा कहलकै। हम कहै छै तऽ सुतै के टाइम नहि तऽ की करतै लोक? भोरे उठि जेतै। हम नहि किछो कहै छै तोरा। हम नहि किछो तऽ गेट पर आबि कऽ हल्ला किया करै छौ? चुप हमरा रे। तऽ ई हर बात उठाबै छै खाली। देखो हम लोल कठबियन भए गेली। हम नहि कहियो आइ तोरे जीवन में रे, जीवन में कहियो नहि कहतो रामलाल तोरा जे उठ। हम कहै छै कथी लए गेट पर आबि कऽ हल्ला करै छौ? नजराना हे, चढ़ा देलियै। बजैत रहैया, बजैत रहैया। देखै छी? भैया से मुंह लगबै छै, हल्ला करै छै से। हल्ला करै छै तऽ हम कहै छै कथी लए हल्ला करै छी? तऽ सुतल केना छै। केना मन घुमै छै ओहि छोड़ा के माँ। देखै छी? महाराज ना। भोरे उठतै तऽ मन नहि उठतै घुमतै? ना। केना 8 बजे उठै ओकरो? महाराज भऽ गेलै महाराज अरे, रे। ओहो जे 8 बजे उठतै तऽ ई केना के चलतै ई काम सब? हँ, केना हेतै राजकाज? केना धन माल रहतै? हमरा पर बुढ़वा बुढ़िया के शासन जेना महाराज धीराज प्रधानमंत्री के शासन तेना दुनू प्राणी के एक बेर टांग पर टांग नहि बैठे छै, काम करै तू छी। बड़ा तखन से हाथ चमकाबै छी। तू जेठ छी करबी ने रे। जेठ छी, हमरा पेट छै, ओकरा पेट नहि छै। ए छै ने? आइ तऽ छियै ओकरो। आब तऽ भेलै बियाह, एक टांग से 2 टांग 4 टांग भेलैया, तब देखिए ऐसे तोरा। ओकर बियाह नहि भेल रह से हमरा नीक रह। बना ना। तोरा तऽ सब भैया। मना रहै छौ। बना, खोप के बना। भैया। रामलाल उन्हें सहे वाला छौ, खोप के। अरे नहि करबै तऽ हमरा धाक नहि देखा रामलाल ओते। देखै छी माय कते बजै छै चुप भैया। रह कि नहि चुप रह। कते धाक देखबै छौ तोरा चुप सामने रह, हमरा? घर पर धाक देखबै छै, करनी ओहने करै छै। बात सुनौला कि नहि, बात ई जे सुनौला कि नहि? करतियै तऽ हमरा ओते आँखि देखाबतियै हमरा। आँय? काल्हि से सबेरे कथी उठबै। काल्हि से सबेरे उठबै? बात सुनल देखली केहन कर जो गेलै। जो भाई हम सुति रह जो, बाते सुन जो घर ओ, में हे कबाड़ लगा देबै। छोड़ि दही ने, ए, बंद कए देबै जो। छोड़ि मुखरे दही ने, हे, ओ नहि जो, करब। सुतल रह घर। तोरा सुतै के मन छौ तऽ जो बिगाड़ के फेरो अथी करै छै से झगड़ा बाबू लगै छै। काल्हि से नहि सुतबै से। चाहे से सुनौला के नहि नीक छै, गारि बात तऽ सुनबै छै। आँय? कते गजल हमरा ई करेला रामलाल से सब घर बुझै में छै। घर में जते आदमी रहै छै मिल के काम करबिही तऽ भीड़ ककरो नहि ने पड़तै, कोई नहि ने कहतै हम असगरे करै छी कहि के। सुन, रामलाल ए, कोनो चुप हो जा। बेजा नहि कहै छै। से एकर हाँ। घर वाली एक कुल्हा चौका अंगना घर भनसा भात करे वाला नहि छै। बिगाड़ल तब ओ चौरी जैती जेठकी। बिगाड़ल के ई ई छौड़ा। कहै छै सुततै। से से कहै छै। हाँ। कहियो रामलाल कहलकै हमर बो सुतले तोरा रहतै। हम कोनो दिन फेंक देबो, आ ई बुझले हँ। सुततै गे। आ नहि बाबू, आ भैया के हम कहै छियै आब काल्हि से जे छै ने हम हम सबेरे कहबै। उठि के भैया संगे जेबै खेत पर काज करै लए आ जेबै। तोहर ई जे मौगी हौ जे ना। कनिया, ओकरो उठाबै आ कही चूल्ही चौका करतै, नीप पोत करतै सब दिन। काल्हि से से जेबै 12 कनि जेबै हम बजे सुतै लए बाबू। बस, सुतै लए जाइए, सुतै लए दुनू जाइए। प्राणी खटै छै करै छै तब ने कहै छै। घर से निकालि देबो हम, फेर जब बात सुन लियौ तऽ सुधरबै तऽ सुधर, नहि तऽ तोरा हम भिन करबा घर से हम निकालि देबो, बुझले कि नहि? बाबू कथी? एतबे नींद बाकी छै, जा ने सुतै लए। बाकी एतने नींद बाकी के कोढ़िया के जड़ि कहि के कोढ़िया के नन्ना भऽ गेलै या। नहि तऽ हम एतै सुति रहब अखन। सुतै नहि, आइ देखै सुतल छी ई है। चिन्है छै ए, सुनै कोढ़ी। ने, 8 बजे सुतल छै, सेवा लगल छलै। ई चिन्ह के राखै। अपना और सुतै छै ने तऽ से माय बाबू आ भैयो आबि के बिगड़ै छै ये दुनिया लैया के। मलकाइन, मलकाइन बनि के हमरा लैया। खातिर लड़ाई छै। हाँ। हम सब काम अपने, हमरा देह रोग नहीं छै, हम सब अपने काम करबै। ए राग ठीक छै। रहितियै तऽ कहिता सुनिये ने, ने, सब झगड़ा काज लगत करतै। घर में, घर में झगड़ा लगने कहे जे देह में रोग नहीं छै, रोग हम बड़ करबै ने तऽ देखबो। काल्हि से सब काम करबै, एकोटा काम नहि देबै करऽ। देखबो दीदी ने, अपने करे आ ला काम। देखलियै कते काम चल केलक। तऽ सुतै लए अपना और। फेरो जाइए सुतै लए। बाबू काल्हि से नींद करबै लगल ने छै। काम, सबटा काम। ई- एकोटा काम ई- नहि गजल देबै। हौ। सुनेली ने तू हमरा एते। आइ सुनलियै ने, काल्हि से नहि सुनऽ पड़तै, ए। सब काम हम अपने करि लेबै। ए। रामलाल के कनिया कहै छै, रामलाल कहै छै, ई सुतल रहतौ, हमरा आरके नौकर छै खटबो। ते दुनू प्राणी के बुढ़वा बुढ़िया के गजन करैया। आबो कनि की कहै छौ से दिमाग में रख, नहीं एते गजन हमरा बुढ़ ए, चल जेबो नहीं। रुकै। माय के नहि ले टेंशन, सब काम करबो, टेंशन नहि ले, सब काम करबो। कहलहुँ ने माय, हमहूँ आ शिकायत भैया नहि संगे पाबो। जेबै काम करै लए काल्हि से। छोड़ दे, काल्हि से उठि के करतै आ अंगना नहि घर। करतै तऽ बौआ ई देख ले, एकर नाम छै तोरा दुखहरण भोरे सिंह। उठ अंगना घर ठीक छै बोर। बाबू। चुप है तऽ बजा देबै हमरा। चौका कर बुझली, आ ओकरा ले देबै चौरी, ई दुनू भाई चलि जेतै। ठीक छै, हेतै। माय के सब काम रुकै करबै, रुकै ठीक छै। बजा नहि दैते रहैया। हँ, जा हे नहि दैते। ई चीज ले बौआ, ई एकर नाम कथी छै? एकर नाम छै दुखहरण सिंह, चूना लगा तू के। अपन दुख हरबऽ ने तऽ। तोरा चिन्ह ले, तोरा ला रखने छौ। कथी नाम छै एकर? अथी दुखहरण। हँ बुझ ले, नहि तऽ दुख नीक से हरबो तोहर, हम आ रोग भरि देबो हम तोरा मैं जाइ चूना छी लगा सुतै लए कऽ। आब। ए, आब सुतै के टाइम छै अच्छा, कि काम करे के टाइम छै? ठीक छै, मैं जाइ छी। ए, जा, चल। जा, कर अगर- राम रामलाल लऽ जो, एकरा संगे लऽ जो खेत खाय लए नहि अपना सुनऽ, चल। कथी लए सुतबै अखन काम? जाइ छी काजे पर। आब काम करे कनि जो। तहूँ अपना सगरा समझा के कोई जो, बात जो, जो, कहबो जो। नहि हेतै। ठीक छै, काल्हि से हम समझा देबै। तोरा हम उठा दिअ सबेरे, तहूँ ठीक छै। उठि जाइए, हम जाइ ठीक छै, छी। माय। नहि तऽ फेर हमरा गजन करा दिअ सब कोइ।